से मरि गेल छी हमे कम नहि भारी छै एकदम पानि अथी तर की करू कतऽ गेल है सप्तरी वाली तै घास लाबि देलियै है कने कुटी काटि कऽ दहा माल जाल के भोर से किछो नहि खेने छै भोरे ताहि दुआरे घास लऽ चलि गेलियै जे घास आनि दै छै माल कने कुटी काटि दह ने मालके लगा दीह भोर से किछो नहि खेना छै नहि हेतै हमर सब तऽ कुट्टी काटब आँय नहि हेतै नहि हेतै नहि कथी बोलै छै है नहि हेतै कथी हेतै हम नहि हेतै हमर सब करल कुट्टी काटल हाथ कटि जेतै तऽ हाथ कटि जेतौ तोहर आ हम जे एते घास काटि के आनलियै तऽ हमर हाथ नहि कटतै अहाँके होइए काटल तऽ अहाँ काटि के आनै छी हमरा नहि होइ छै तऽ हम नहि काटै छियै कोन बड़का बाप के बेटी छी करोड़पति बाप के हँ हमर घर कते अमीर छै तोरा था नहि छौ से अमीर छौ तऽ वही घर में रहतियै तऽ कथी लिए एलही गरबहा घर में तऽ अहाँके वजह से एलियै ककर वजह से एलियै हम अपन घर वाला के वजह से ले कुटी काट आ माल जाल भोर से भुखले नहि हेतै हमर सब करल कुटी काटि के दही माल के नीक काम छौ नी कहै छै सलाह है मुँह से कुटी काटि के दही बुझलियै नहि करबै तऽ की करि लेबै कथी ले नहि करबी नहि करबै के एहि घरमे तोहर नौकर छियौ तऽ अहाँ कहै छी हम नौकर छियै तऽ को हम अहाँ घासो आनि के देबा माल जाल के कुटियो काटि के देबा हँ सब करू सब करबा हँ नहि हेतै हमर आ तू सब कथी टांग बिछा बिथार बिथार के बिछना पर सुतल रहबी हम सुतू बैठू उठू जे करू अहाँके कोनो मतलब बड़े चौधराइन बनै छी तू हँ बनबै बनबी हँ आ काल्हि से हमहूँ काम नहि करब हम तब बुझिए है कने नहि करबै तऽ हमर की जेतै की जेता हँ हमर की जेतै हमहूँ छोड़ि देबै गई हमरो कते नहि ओकर छै। मुँह फाटल छै कोन नटिनिया घर के जन्म हे छै ई खिला वाली की भेलिए कथी ला बोले बोले हल्ला उठलिए भोर से माल जाल किछो नहि खेलकै किछो एकटा घास के दरस नहि छलै गेलियै एक बोझ घास काटि के आनलियै एकरा कहै छै हम घास काटि देलियै अहाँ कुट्टी काटि के दऽ दियौ कने माल जाल के लगा दियौ की कहै छै हम किया लगेबौ अहाँ तोल दियौ अपने तल दे नहीं करते नहीं घाट देते नहीं तो तोल के देते ने भात उठेन के दे देते हेतै ना तोल दियौ आते हलान तऽ हमर बोली अगर मौगी के कने टेटल हा सुनू न केहन बोली टेटल ए, बेसी मौगी मौगी नहि कहथिन से कहि तऽ देथिन कथी छी छौरी ई छौरी रहती तऽ नहिरे में रहती ओतऽ नहि अथी आराम बुझली ने बेसी हाथ नहि चमकाउ से कहि दै छियै ए, आइ कथी करबै तोरा पूजा करबै ए आरती करबै खिला वाली तू नु ना थोड़ ये ना कथी तुनु तुनु करै छै आइ आबे मुँह कि नहि हमर लगाउ घरवला ओकरा के तऽ। शिकायत करै छियै बड़ अहाँ जखन जे बैठल रहै छै, अहाँ देखल नहि सकै छियै हमरा से से करबी शिकायत से से की छै की छै बड़ हल्ला होइ छै देखै छियै कते लुलु थुथु कर रहल छै छोटकी छै तऽ करत तकर मतलब कथी आँय आइ लोगो आ हाँ भैया तो ए, सुनो ये छोटकी चुप अहाँ। आ काम करै छै बड़का बड़का आ, हाँ तऽ करबै ने नहीं, किया देखी। देखी भौजी कते चार बेर के बजै छौ हेलो तेल के केना बदलतो हमर केना बहुरिया सकै तू छै ए, हमरा? तू बना कोन यौ लाज छै एकर अपना आइ मुँह देखी तू ने कने कोन लाज है? छै एकर अपना हमर बहुरिया थुइत का उठले बोलत हो ने तलके बुझली आ देखी हमरा पता घाट नहीं उठे दे तते गो बोझ थे ए, हम घर में काम नहीं करलियै खाना नहीं बनैलियै आँय खाना बनेली हाँ। खाना में तोहर कोर टूट गेलौ खाना बनेली देखी देखी कते चार बेर के बजै छौ हमर बहुरिया ठीक क्या करे आ तू चलू आगा हम पान ता हो गए कने चौधर जाही ना तऽ कोर टूटे छै नहि टूटे छै हाँ। ना पता आइ चलतै। काल्हि घर में करू ने तब घर टूटे छै अच्छा नहि टूटे काका छै अहूँ के मालूम एक दिन लाभ लऽ के आ काटिया देती तऽ की भए जेती ए बहुए के पक्ष लऽ के उठल छी मोगिया हा ए थप जियला पियला पानि क्या देली ले ए काल कहै छै खियाला ये हम एहि घर में नहीं रहबै आब गे सब जब फाट हेतै ने तबे रहबै आइ माँ बाबू के आबे धर फाट बखरा कर हाँ भैया हम फाटे कर ले अलगे तू रहबै तू नए घर में नहीं रहता तो बड़ी ते हिंसा गोहालिए में ले देतो बुहारी में रहै। छोट से 49 हाथ ई तऽ फाट बखरा पर चढ़ले हम कथी तोरा से कम छियै हाँ, तऽ हम की करबै? फाट लेबो तोरा छोड़ देबा हमहूँ लेबै 10 साल से एहि घर में खटैत खटैत खून पसीना बहा के हमे ये कर देना छियै अहाँ खटी ले हम कथी ओहिना बैठ के खाइ छियै घर में करै करै छियै छियै तब खाइ छियै ये स्पंज जकाँ देखबै छै हमर पचैक नहि जाय कतौ से हाँ, पचैक देखी कते चार बेर के बजै छौ हमरा कनिया पर बेसी ए सब के लिए आय तोर बहुरिया हिला देबो हिला, हिला, हाँ चुप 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 हम मैं के थोड़ हम करै किछो ना हम भीन हेबै आ मैं के थोड़ करै छी हमहूँ बाबू के छोड़ करै छी मैं तो ना गेले बुलिया हरदम हे हे हाँ। कथी के अंगना में छौरा छै समदा हमरा भीन हेबै हम भीन हेबै हां भीन है भीन नहीं ना हम देखियो हम घर के काम भात भनसा सब करै छी आगो बागो नहीं, बा। कहै छै कुट्टी काटू आगो भीन में चलि गेलै सबटा बात नहीं हम लोग का बांट दे हमारे बहुलिया तो तुलो नोतल लेती है हमरो बहरिया ककरो नौकर ले नहीं थोड़ा तू मुंह नहीं लगा मुंह नहीं लगा, कहै छै गछनोटा तर में से बोलै छै मोगिया हा केना मोगी के गछनोटे तर में रहै छै देखी नुकायल देखी ना केना चाय करके बजै छै। अहूँ तऽ असरा में रखले छै बान्हि के घर वाला के। छोड़ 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 छी छोड़ जो कारण हमरा देखै ना छोड़ दे बात बजै छै छोड़। यार कहियो भी आ यहाँ के टुकड़ी कर दियो, हम एकरा जर में एक नहीं दू नहीं तीन हाँ, हर बीस में रहबै। अरे हाँ, सुन कथी कहला द्वार पर हम कान नहि डाल दियो, दू आदमी द्वार पर बैठ के अंगना में झोल की बात। बाबा अंगना में कहै छै फाट तऽ फाट, भीन हो तऽ भीन हो। ठीके कहै ई छौ। दुनू हाँ हेबो भीन हेबो भीन हेबो। हेबो की मौगी के आरती उतार ना, आरती उतार के राखियो। उतारबै नहि तऽ की करबै? नहीं करब तऽ अपन बनाबै आ खेबै दुनू प्राणी। अगरबत्तियो कीन के लाबि लिअ ठेंट वाला। देखी केना बजै छौ भैया देखी। तोहर काम छी रे। चोर चोर के बजै छै। तू तऽ एक नहीं नंबर बुझै छै तऽ आफत छियै कि के छै एहिठाम। नहीं, ई सब भीन के प्रस्ताव लावल के कसम से। आ भीन के लबल फाट तऽ आ फाट। सुन एक मिनट बाबू, आइ 10 साल से हमे घर में काम काजी नहीं छलै तऽ हम करै छलियै कि नहीं करै छलियै? कहले छलै। अखनी हमे तू माल बाजै छै तऽ तू केला बाजै माल छै? जाल भूखले छै, एक बोझा घास लाबलियै, एकरा कहलियै कने कुटी काटि के दह, कहै छै कि हम किया करबौ? ई कोनो बात नहि भेलै? हम तऽ भात भनसा आइ भोर से कर लिए, घर अंगना कर छै, ई एक ना घास चिकनी देलक। मौगी। ओ हम कहै छै हमरा कुटी काटि के दे, कथी हम कथी अथे नौकर छियै, नौकर बनि गेल छियै। छेबे नहि करत। ई हमरा भीन कर देथिन। चुप। भीन के ए, ई कुटी नहि काटतै तऽ बाँठ काटतै ई। ई खानदान हमे घर बुझे किछो नहि बुझे, हमरा दू टुकड़ी कर देतै, आ जथा जमीन के हम भीन हेबै और कोनो बात पहले नाम यहाँ ललको में भीन कर। ए यहाँ के बहु लेलक लाज होइया। तऽ हमहूँ आब हेबो तऽ हेबो भीन। हां, एक नंबर दुई हेबे हेबे करबै। ई खानदान घर घर के देखै छलै, खानदान घर के ई खानदान घर के ई खानदानी लड़की सब जे गेलै या भीने के प्रस्ताव। माय जल्दी हे। हमर बकरा में चल आओ, बाबू ओकरा बकरा में दे दियो आ पंचायती बैठावे बकरा ए, करू। हम चल जाए तोरा दिस, हाँ, बाप के देबो ओकरा दिस, आ तोहा दुनू प्राणी एक ठीन, मैं। इहो दुनू प्राणी एक ठीन, आलू तू आ हमे दुनू गड़ फुटा फुटी, हमहू दुनू गड़ रहबै एक ठीन। एक मिनट तब ई कहै छै कथी ले जे हमरा में चले जेतै, एकरा अहाँ भफेलहा करि करि के देबै, ई खेतै, ई सुतल रहतै टांग हिलेतै, आ बुढ़बा हमरा में एतै। हमहू ना, तऽ उ हमहूँ चलब नहि एक राखबै बुढ़बा के, हाँ। तू ही लऽ जो, हम बुढ़िया ठीन। के हेबै। बुझै छै ई सब? बुढ़वा के रात में खेत में कामो करते। हाँ हमरे में बात रहतै। हाँ, खेत में काम करे खेत एगो में नौकल भेट देतै नौकल। ए, हां, तो खेल एकटा नौकरानी भेट गौ जेतौ, बा- नौकरानी। अगर एहिठाम प्राणी कहने बिछना छै पर टांग हिलबैत रहिया, हां, बेना दुनू जकाँ प्राणी अथी खम पसार के सुतिहे। छत बढ़ती। केना बेटा, करबै? तू बरसत ई तऽ बाप। खेली मौगी खेल करे कोइया में तेल करे हैं। ए, सब आ काम भी- सब छोड़ के आ बाबू, हम दो नहि प्राणी रहबै घरमे। अपना अपना में मेल करे हमरा हैं। कोइया में का तेल नहि, हमरा भीन कर देतै, कोइया में का तेल अपन बाद में बाँटैत रहतै, हमरा भीन कर देतै। भीन के बात ए भीन। कते बात के जे बुढ़वा बुढ़िया हमरा में रहे, बुढ़वा ओकरा में रहे, फाट बाट तोड़ के अपना अपना पदुओ प्राणी 6-6 महीना पे अदला बदली कर देबै। नहीं होते ई बात। नहि ई हेतै नहि भए सकतै ई ना। बात। ए तऽ महीने दिन बता देबै। नहि, चलो हमे तोहा एक ठीन रहबै, हमर तोहर सारे संपत्ति छै ना। हाँ। एक ठीन खेबै आ बैठल रहबै, जो अपन अपन कमा के खो, फाटबो नहि। चलो रे भात तक बिना। हाट बिना अनेक बुढ़िया। भात बिना। नहीं, बियाह के ए, लिया। कोनो हमरा भी के काल- नहीं छियै, हमरो के पुतोहु राज! के नहीं छियै। महाकाल औते महाकाल कहियो नहीं एकटा फटते अहीं के हे। बेटा छियै ना, तऽ फाटि के देबै ना अहाँके बेटा हाँ, के। तऽ जहिया हमरा आर के मरि जेबै ना, दुनू भाय दुनू गोतनी फाटि लिअ। हाँ। अखनी नहि होइया ई फाट, जे जा ओते जिंदा रहबै नौकरी दुनू छै, गोरे। फाटि देतै मरलाके बाद नहि देतै फाटि, अखून फाटि हेतै तऽ हेतै। अहाँ तऽ कहै चलू। जेना हमरा लग जो हुआ ना, जो ए, सोहाइ हम नहि अपना बहुलिया के कहै दियौ छियै। फाटि। गई मौगी हमरा नटिनिया केना के हाँ, पकड़तै? सुन ना। देखी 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 चल बैठ के बजै छौ देखी। नहीं। अहाँ चुप रहू तऽ मैं फैसला करते। नहि भाई, हम अहाँके बोली तलते एना छै। या कहले। ना हमरा दिस कताबै छै, जो ना बहु गे, लागै छै तऽ मैं कहै गे। छै। ए बाबू ए, सुन। जन्मल ही दूटा बेटा कते रंग के अरमान सजेलिए जे हमारा बेटा एहन हाथ ई हाथ ओ हाथ हैं, बुढ़बा तीन सूप बाप के करब। हाथ। अखनी जो तोरो दुओ भाई कतौ चलि जेबही मेल मिल मिलाप कए कऽ तऽ कोइ तूफानो रोके सकतै रे? आ तैटा दुओ आदमी भिन्न होइ छी, जखनी भेली भिन्न तखनी भऽ गेली हीन। एहन जाल के देलकौ रे कान पागल फूकना छै सब? भौजी, कान फूकना छै। मोहनी लगा तोरा कान नहि फूकने छौ तऽ छोड़ हमरा दे, कान पकड़, फुकला पकड़, जे पकड़, तोला की भेलौ बौआ रे? हे? आ? ए बियाह करला तऽ 6 महीना नहि भेलौ आ घर के बंटवारा करै लेल आ तोही कोन भाव आदमी छी रे हम तऽ बड़की? 10 साल से खटैत खटैत घर में मरल जाइ छी। हे? कोनो भी काल हमरा तोरा जुदा नहि करतै, जब दुओ विवाह रहबै ना तब चुप तक चुप चुप चुप। फाट माट के नाम देले तऽ दर काटि देबै, कुट्टी कुट्टी काटि हमरा देबै। लागत चीर हाँ, देबै अंगना चल। में। आ फाट तोरा ए ढेरी ढाबो अखनी बड़ी कठिन से बात एक साल के सिरहा भेटता। ढेरी आ बाद बाकी अपन कमा खिया हे, चल हम तय देलू आगा चल। भिन वाला तामा बात लगा- नहि कहलू बुझबे नहि चुप चुप ने सबके बहसा देली तऽ अपने दू काटबी तामा लए कऽ एक तामा तोरा देबो नायका चाउर एक तामा ओकरा देबो आ कभी जे ढेरी ढाहतै लक्ष्मी ढेरी कभी नहीं ढाबो आ तू- न तक न फाड़ ए म्या हमला अलग से एक तमा दे दिया ऐ हम सुनू ना तोरा एक तामा देबै सुनू ओकरा ना देबै हम कथी कहै छी जी मैं हम छोड़ चुके हमरा जयदा भिने नहीं होई। हाँ ठीके भी कहलियै। भीन के ना लली के नाती ले अंगना में लग जेतै मैं गई हम लोग का भी नहीं हेबे तब हमरा तोले तऽ दी भिन तन नहि लोग हेबै। तब हाँ, का हम अहीं रहब तोले दी तन तल आ हमरा दिस रवि ओकरा कथी करिए छोड़ दिए छोटका का तब ओ कहै छै भिन छोड़ि हेबै दही। तऽ तऽ चल तोरो और रवे तऽ नीक से जरे में रह नहीं ला तो दल में क्या गुद्दा मत करे ठीक है हां my जरे में रहबै जरे में रहबी ना मिल के बैठ के सबटा रहबी ना काम करते मिल के तऽ जरे में रहबै ढेरी होइ छै लक्ष्मी जखनी ढेरी ढहलो तखनी सारे संपत्ति हाँ सुनू ना बुझलियै? हम कथी कहै छी हमहूँ देखना छियै कथी दर दिया जखनी भिन भऽ जाइ छै ने भैयारी भिन तऽ होइ छै। दिया सब हेफैत रहै छै अड़ोसिया पड़ोसिया सब हेफैत रहै छै मादा कुल हेफै नहीं तो दुई मादा का कुल झगड़ा बैठे तेसर का लाभ ढुकि जाइ छै आब ना घुसलो भैया के दिमाग में हे, अपना मुँह बोल बचना चुप कर मुँह बोल आब तऽ भए गेल आब कथी लए ओकरा आब अथी करै नीक- छियै आब कहीं नीक दू दू सकेला, दू आब करिते नीक रहब। सकेला। आबो सबटा नीक से काम करे जेबी ने हंसी हाँ। खुशी से हमरा तऽ जरे में रहबै भिन नहि हेबै चलू अपना चलू काल्हि हंसी खुशी से खेबी पीबी राखबी तब ने संपत्ति ऊपर माथा हां नहीं जेतौ हेबै भिन नहीं हम हेबै कहियो ना नाम ले लियो भैया नाम ले छु आब जे लेलकै से लेलकै आब नहि ने लेबही नहीं नहीं चल काम कर चलू, चलू। अखन हमे चलू ना। ले जा बाप छेबे चल, केलियो चल, करे चल, वाला चलू ना। जोड़े वाला चल कुटी काट काटिए देबी कुटी तऽ के दोना कतऽ जाइ छी काट दे कुटी अरे कुटिया करे कर काम कुटिया करे कर हम ही जाइ छी तब ना बुझबो मिलानी लिए जाओ अहाँ बजा आब तऽ जाबे काड़ा न हेबै ताबे अङ्गनामे एकदम बढ़िआँ से ई सब नहि चलतै सबटाके लड़मा गेल दियै ने ई सब भेरना जाइ छै घरमे आब दुनूके शासन देबै करेबै दुनूके।